आब कोना छै हला दै छै। अरे रामलाल चीर हे, रे कोना चीर बक लेला रे? बक लेला रे, मरियो जेबी से नहीं जुगा। देखी कोना ने बजे छै, हम मरि जेबै तऽ बगललाके आओर दशा हेतै, बहुत दुर्दशा छै। एरो ये ने ये घर ये कोना छी रे? माथा हमर चाटि कऽ ई खा जाइए ई बकलेला। एगो वो ना देखबो करे गेली कोई हमरा रामलाल का। ओने देखबो गेली रामलाल के। हैया एलै कोना सन, हैया बौआ ढहना के। अरे हैया देखी कोना जाइ छै, एना बोलबै छौ कतऽ गेल रही? है ना या तऽ हमरा नहि बजा, तू कहि देलियो। ई ई बेटा छै, ई ससुर छियै ई हमरा। एना सुन ना, ई छौड़ा सब सबटा हमरे संगे पढ़ै छलै इसकुल। सब गोटे के बियाह भेल, अगनी देली बोल हलारि काटै छै, बियाह होइ छौ गाजा। जाइ छियौ, हमर नहि रहबो हमर घर। अरे एना सुन ना, कतऽ जाइ छी? एना या कहै छौ, हे तऽ चल ने, हे तऽ एते टा भए गेल, कुछो ना बुझै छी। हैं गधा सन भए गेलै एते टा लोकके बेटा, की नहि बुझै छै? हैं सब दिना तू हमरे माथा चाटि कऽ खेबही मरितो काल धरि? हे देखी पटा लगलै, ओहिमे पटा लगलै, खींच देने रहियै यार घिना। हम बुझै छी एकटा बात कह दे गो my go गो। ओहि छौड़ा के घैले धैले तीन चारिटा धिया पुता भेल जे हमरे संगे ने जन्मल छलै। देखी आब तऽ हमरा कुछ न फुरै छै एकर। गो कहिया एक लोटा पानि देत गो, ठाका के खाय ले देत, कनिया कल पर नहा देत गो, से अंडा जर ले ले जेतो बाबू गो करी। एने सुन तऽ, एते लोक के दुनिया में देखै छियै भरि के लोग एकटा लबो करै छै, तोरा कोइ पूछै छौ? बियाहो सेट करै छै ने, जे बर तुहार आबै छै ओ कहै छै जे आब तऽ फोनो करब, घुरि कऽ फोन नहि करै छै कोइ, नहि एकरा आबै छै करै लए तैयार होइ छै। हम की करबै काका गो? हमरा खातिर लड़की नहि जन्मल जे कतौ, से हम बुझै छियौ। अनी आदा जाइ छौ दुआर पर से घुरि कऽ नहि आबै छै बरतुआ। घुरि कऽ केना के पैसा मांगे छी? 10 लाख टका के करीकमी, 10 लाख टका मिथिलांचल में छै लोकक, तते दहेज लै छै जे पैसा गो घुरि कर नहि आबै छै कोई घर पर। रे आइ काल्हि के नहि लै छै दुनिया में बेटा के? बेटो बियाह करबै घरे से कनि मनि दहेजो लेबै तब ने। अच्छी तऽ बकलेल कोई पूछै छौ है ने? दहेजो लेबी धैया बूढ़ भेल जाइ छियै, कपार में देख दे जी केस आरू आधा पैक गेल छै गो, लील टीनो पाल लगा के एकरा टलटला करने छै। लाज होइत रहैया 10 गोड़ा में जाय में, छौड़ा सब में अहू आर में सबके केस पैक गेल। आब नहि हेतै तऽ कहिया हेतै? एना सुन, कहै छौ हमे दहेज लै छियै। देखी तऽ एते कोनो छोड़ा सबसँ देखै सुनैमे तू अदला छी आ चीज बकरे नीकसँ बाजही तब ने कोइ पूछै। कोइ ने पूछै छै, पूछबो करै तब ने कोइ लबो करै। मारबो ना तोहर माय नहि मारै छै तोरा रे। मुजरा छौड़ा ने जन हौसै छै हमरा सबके मारै छै रे। आल देबो नी तपड़ाइए देबो। बियाह भए गेलो तऽ एना एना करै छी। हमरा ई बात हमरा सुनमे एगो लड़कियो आइ काल्हि ताकै छै लड़का बढ़िया बाजैमे टनगर फर्रर, आ तोहे जे बकरिये जकाँ बाजै छी। छौड़ी पूछै छौ जे लवो ने कोई करै छौ। हँ? आ ओतऽ से मधुबनी से जे आयल रहै से की भेलो तकरा जे कहै छली करि भेजो आब भए जेतौ तोहर बियाह। ओतऽसँ ओकर अड़ोसिया पड़ोसिया लगबा कऽ फोन केलकै जे कहियो नहि जायब, ओकर बेटा बकलेल छै। बकलेल छै। हाँ। I am Ramlal, I country my Bharat, I do you love me, I love you. ओकरा से बकलेल छी गे। इंग्लिश पर इंग्लिश, मैथिली पर मैथिली, भोजपुरी पर हिंदी, कोन लैंग्वेज नहि छै? के कहियो बकलेल छै? गौ बाबू कहै छै बाजैयो के लुरि नहि छै ओकरा सब, की करबै बेटी के बियाह कए कऽ? लोग बियाह में गेल गेल गीत आरू बजैत रही, डीजे आर पर छम छम करैत रही। सर कहिया हमरा ई लौलसा मिट्टी दे दे। कोना गेली? हे देखी कह ना। मैं गे। हाँ। बाप रे बाप, सौंसे गाम के लोग सब रहे छे, रंगल का धोती पिन्हने रहे छे, चक्कू में सुपारी गांथने रहे छे। गो my सब गो। एना सुन ना, तोहा टेंशन नहीं ले रामलाल, कतौ न कतौ भगवान तोरो जोड़ी राखना हेतै। कहिया? बुझली, आब हम ओते दहेजो नहीं मांगबै, लेकिन तोहर बियाह एबरी करबै, हमरो सेहनता लगै छै। रात के टांग में तेल देलक, कतौ से आयल घर वाला चाय बना के देलक, नाश्ता देलक। हे भगवान, सेहनता लगले रहे। आ बियाह में केहन बढ़िया लोग के बियाह में गीत गाबैत रहे छै। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर रे। गम्या लोग के बियाह में गीत आरू गाबैत रहे छै। बाप रे, सुनैत रहे छी से जे हमर आत्मा कड़कैत रहैया। भगवान कहिया हम कार पर फूल सजायब, अगाड़ी में बैठब, मोर रहते, बाप के हुड़िया रहते कतौ। टेंशन नहीं लेना, एवरी दब तोरो बियाह हेतै, हेतै तऽ हेतै, जरूर हेतै। तू टेंशन पोटा पचै छी वही में कहता, पोटा पच पच आ साटै छी ओहिमे। एवरी दाबी बाय गॉड, अगर मैं हमर बियाह नहीं भेलो तो हमरा जे है लड़की पसंद कर दो तकरे लए के चलेबो, तो फेर नहीं कहिए जे रामलाल प्रतिष्ठा। हाँ एगो तो ओहो जे कहुना के कोई पूछ लो चलि आबो तब ना। हम तऽ अपने छियै कलहंट में, हमरो ने सेहनता छै हमर पुतोह एतै, हमर एक लोटा पानि दे, टांग में तेल दे, एकर कए के खाय लए दे। अपना आर के जे अथी छौ नेता एकटा। हाँ। कोन ने नेता कहै छै गो? नहि ए तेरी एहि क्षेत्र में नहि जीतल रहै छै अथी गे। सो कहल होइ छौ अथी ओए के तोरी। अथी। एकटा नेता के नामो नहि कहल जा, बियाह लए देह जरल छै। तकरा एहिठिना बुझली ने, ओकरा एकटा शहर छै मायके बुझली। हाँ। हमरा कहैत रही रामलाल अहाँ बड़ी सुन्दर लगै छै देखै मे। केना केना होइ छै एनामे करतै? कनि नीकसँ बाजिह, नीकसँ। हमरा से नीके से बाजै छलै उ। हेलो। कहै छलै रामलाल जी, हाँ, अहाँके कते धन बीत यऽ? हम कहलियै 10-17 टा इनार हमरा बाबू के, सबटा धोपा देलियै, एकेटा राखने छियै माल जाल के पानि दै लए। 5टा पोखरि हमरा, एहिठिना से लए कऽ तोरा ओतऽ मधुबनी तलिक 10 बीघा खेत। बाप रे माय गे, ओकर सर हमरा पर एकदम फिदा भए गेल छै। करै ला। हाँ। अना सुन, कहुना के जे ओ क्या लो तो क्या लो कि नहीं करो तो क्या लेतौ? क्या लेतौ? तो देख कहलिए वॉशिंग मशीन हमरा घर में, 5-7 टा भंगठला, 5-7 टा ट्रैक्टर हमरा घर में, 3-4 टा मोटरसाइकिल, हम असगरे, मैं असगरे मोटरसाइकिल पर, नौकर आरू पटिया गेल छी। पटिया गेल छौ? मतलब बियाह करे ला। हमरा तऽ विश्वास नहि होइ छै, हमरा कुछो नहि, ने इनार ने पोखरि, कतौ कुछो नहि। बियाह नहि हुअ दै छै। एहि खातिर कहै छियै एकरा चुपचाप रहै लए। ए गाम के लोग नहि बुझै छै, ओकरा कुछो नहि छै, इनार न पोखरि। बाबी तऽ तते ने कहि देलकै जे ओ लड़की ने बता भए जाय। आब नहि बजतै एबरियो दाबी डीजे पर हमर गीत ले बजतै। अच्छा कोनो हालत से आबै छौ तऽ आबै छौ, नहि आबै छौ तऽ करबे करबो बियाह, टेंशन नहि ले बाबू। ओकरे से करबो, तू ओके छी? हाँ हम ओके छी। ओकरा तते चपकारी देने छी ने, कहलियै हाँ। अहाँके महीना में 4 दिना खुटौना बाजार शॉपिंग कॉम्प्लेक्स में लऽ जायब। बाप रे मुल्का खुश। हमरा तऽ छै 500 ने जे ओकरा कहबै पठा देबै। कामे शॉपिंग बिगड़ि ककरा गेल। कहै छै सेहो ने बुझै छै। अच्छा ले कोनो भाषा फेसबुक तऽ कहली ने। टाका पैसा नहि देतै एकोटा, से कहि देलियौ। ओहन लड़की छै तऽ 5 लाख नहि देतै, नहि 10 लाख तऽ। लड़की जे छौ ने, हाँ एक बेर जे हंसै छै तऽ जेना लगै छै खीरा के बिया छिटकायल छै, आ एक बेर जे my कानतो तऽ जेना लगतो सब गुलाब के फूल टूटि टूटि झड़ै छै। गई डाँड़ लसक केश, तते कमर पातर, डाँड़ लचकल, ब्यूटी क्वीन जकाँ लगै छै। हमरा आ से हमरा पसन्द कए लेलकै मैगी। अब जाना भगवान, हमरा तऽ नहि विश्वास होइ छौ चुबा पटसुरका के। देखै छी? एहन लड़की देखै छी हेतै। अपन धिया पुता लेरहो बोको रहै छै तऽ लोक कहै छै सुन्दर छै। ई देखै छी की बाजै छै, करिकबी। हमरा विश्वास नहि होइ छै रामलाल जे एहन लड़की एतौ, लेकिन आब तोहर भाग जब साह दो चलि आबो तऽ चलि आबो। हँ तऽ विश्वास नहि छै तऽ हम क्या कहानी छै, हम जाइ छी। अच्छा ठीके छै, ले तोरा जे छौ किस्मत में लिखल तऽ क्या करला। तब हमरा बियाह में बजतै ने डीजे पर गीत गा। जेहने किशोरी मोरी तेहने किशोर रे, विधाना में लिखल छै जोड़ी पे जोर रे। Hello hello hello. की करबै, ओना तऽ सब धिया पुता के मन होइ छै ने गो जे बियाह हमरो हुआ। आब गेलै ई बकलेलहा, हमरा तऽ नहि विश्वास होइए जे ओहन लड़की एहि बकलेलहाके पसन्द करतै। आ तते ने ई सुने देने छै कहाँ ओहिमे लड़किए हेतै बकलेल तऽ चलि एतै। हेलो हेलो बकलेल में बकलेल मिल जात बात Yeah. चलि एतै। Most welcome my dear darling. हे भगवान हमरा बेटा के कहुना Yeah. बात मिल जाय है। रामलाल एकदम रामलाल कलहंत में छै। अरे बाप रे बाप गो बियाह गो। अहाँके जे छै ने, अहाँके जीवन में कोनो प्रकार के तकलीफ नहीं हुआ था, बुझलिए डार्लिंग। कहलिए आब कते दूर है यहाँ के? आब चलि एलिए खुटौना बाजार अनुमंडल जे छै। हाँ ये ई हमरे जमीन में बनल छै। आ बिहार सरकार पंचायत के ई खुटौना वाला जे है वो केकर जमीन छै? ई सब हमरे हमरे जमीन। गे माँ गे माँ, ये हमर घर वाला कते धनी घर। कहलिए सुनू ना, हे हमरा ने एसी में रह के आदत भ गेल छै। 6टा कोठा में डबल डबल एसी, गर्मी महीना जाड़ है वाला। हाँ जाड़ महीना गर्मी। गर्मी है वाला एसी my. आ कनी भए जाइ छै बेसी तऽ स्विच काटि दै छै। के दैया के दैया। और ये कुछ? नीक है। और पूछू न। आइए। हाँ। कहलिय। हाँ। हमरा ने कपड़ा धोइ के साफे नहीं मन कर, देखै छियै मेहदी लागल ये। मेहदी हमर